सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। नमस्कार करै छी, बिहारी खाना चैनल में अहाँ सबके स्वागत अछि। और आइ धिया पुता सबके लेल ई खिलौना दिवाली के उपलक्ष्य में बनायल गेल अछि। तऽ देखियौ ई ढेकी अछि। देखियौ ई चकला बेलना अछि, ई ढेकी अछि, ढेकी में ई साम लागल अछि और एकरा एना एना कऽ कऽ कूटल जाइत अछि धान। ई अहाँके लोढ़ी सिलौट बनल अछि, दूगो चूल्हा अछि, साथ में अगरबत्ती खोसना अछि और बहुत सारा बच्चा सबके लेल सुंदर सुंदर खिलौना बना करके तैयार कयल गेल अछि। ई लावन अछि, एहिमे दी लावन में बाती सेहो लगायल छलै। पहिले इएह दीप जरै छलै घर सबमे। ओहिके स्टैंड बनल अछि और ई डोली और कहार संग में कनिया और बर सेहो छथिन। कनिया बर बहुत सुंदर डिजाइन सँ लोहिया कप ई उखड़ समाठ अछि। सब तैयार केल गेल, सब तैयार केलखिन है मम्मी जी। एहिसँ कूटल जाइत अछि एना कऽ कऽ, एहिसँ एना कऽ कऽ कूटल जाइत अछि। और ई जाता अछि, एकरा अहाँ चला सकै छी। देखियौ एहि तरह के ई जाता अछि। ई माछ सेहो अछि बनल, देखियौ छोट सनक संग में। अपना सबके माछ शुभ काज में जिंदा माछ के देख के गेनाइ अपना सब में बहुत शुभ मानल जाइत अछि। और जाता और सिलौट ई अगरबत्ती खोसना ई सब तऽ अहाँ देखे लेलियै। बहुत सुंदर बच्चा सबके लेल ई खिलौना बना कर के दिवाली में तैयार कयल गेल अछि। अहाँ सब अगर चाहे छियै एहि वीडियो के देखऽ बनाबे तऽ अहाँ सब कमेंट जरूर करब। वीडियो देखऽ के लेल बहुत बहुत धन्यवाद। चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करबै।